आरो लेबै। बड़ी मजा आबी खाय में। अब एते खा लेबै तऽ फेरो लेबै, बहुते खबै, बड़ मजा आबै। बड़ मजा आबै, बहुते खबै, आरो लेबै। आरो लेबै। हम पूछै छियौ, हम कतौ झगड़ा देखऽ जाय तऽ तोहूँ दुनू गोरा चलि गेला। तऽ माय अहीँके बोलबऽ गेल छै? हँ। के बोलो, हम अबिते छलियै ने। हे देखू, चलि गेली बा। तऽ नहि। उहे जते लोकके झगड़ा झुगड़ी देख। हम तऽ गेबे केलियै, तैयो तोहूँ चलि गेला। कहलियै माय कतऽ गेली कतऽ, तऽ ओहिसँ चलि गेली एतऽ कऽ। लोकके झगड़ा देखऽ जाय। एहन कोनो झगड़ा केलकी माय? ए, तू तऽ बाधमे अयला, एते मारि भेल से पूछो एकरा से। हँ, पिट्टा पिटबल मारे भेलियै। दोसर के झगड़ा देखा जाय माय? बाप रे। अहाँ दुआरे हम चलि गेलियनि तऽ हम थोड़ा ही जैती। एहन एहन गाड़ी देल, सराइन सराइन दै छलियै ने से, बाप रे, ओहि जे सुनल नहि जाइ छलैया। हमहूँ अहाँ दुनू गोरा के बहुते देर से नहीं देखी रहली तऽ चलि गेली बजबो। ए, हँ हँ, झगड़ा नहि कतौ देखऽ जाय। दवाई धैली? नहीं, सेराइल छी, छोड़ देने। तू ही धऽ दहोगा ना। लू, हम धर दै छी। तू धर तऽ तो धर। बैठू एना ने माय। भेलियै ला। गे दैया, गे दैया, गे सब दवाई खा गेलियै माय। हाँ। या देखियौ, करबै। कौन करा के दवाई खा गेल। गे दैया, गे दैया, गे के खा गेलै? ये खैले होय। हम जीव से नहीं पानी खैलियै। गिरी छलियै। तू ही रहलो हो, एना एना करे छै, हमरा बड़ चिकन लगैया, बड़ चिकन लगैया, बड़ बढ़िया। तू ही खाने होइबो। आइए माय, सेराइलो नहीं रहले तब ते दवाई हम केना खा तो गेलियै? दोसर कोई के खा लेते घर में? 4000 के दवाई छला, एक महीना खैते तू केना एक बेर में चाट गेले गे निर्ला जी? कहियो नहीं खैले रहली बाप जिंदगी। या आँय? माय, हम कहै छी हम नहीं खैलियै या, केना ओते दवाई हम खा जबियै एके बेरी में? के खा जाता है घर में, के आलै? आँय? तब के खलकै? हमरा नहीं मालूम, की जाने गेली के दैया। तऽ तू नहीं ना दायल होबी। एके राति में हम नहीं रख केकरा हाथे भेजा देबै माय? अच्छा, तऽ कत्ती भेला? नहिरा नहीं होती देले, खैले होते। हाँ। केना करे? ओहे मोन तऽ में तब कते ने खाओ, कते कहतौ। खाओ। ई पर चट्टी कहै छी हम नहीं खैलियै। तू ही खैली निर्लज जी के, तोरा तऽ सुलबाई भऽ जतौ, तोरा तऽ भर पेट पेट जरतौ। झोर। हाँ। के खाता? तो ही खैलिया, सुलबाई होबे करतौ। तो गर्मी नहीं होता है? हाँ। तो दवाई खाती तो गर्मी नहीं होता है? तपते तपते केना सुरैक गेलैया। हम कहै छी नहीं खैलियै माय, कई बेर अहाँके कहू। तऽ सुना, की भेलौ दवाई? पड़ोसिया चलि रहते खाय, घर में रहली अहाँ, पड़ोसिया आते। चोरलै। ये दैया गे, हमहूँ ये बात कहै छी, आखिर दवाई भेलै की? आ देखी। दुनू सास पुतोह के देखलक ओनी जाइत ने झगड़ा। हाँ। देखा ताले हाली हाली खा ले। चाटि लेके छिपा में धऽ धऽ के तो ही खलिया हो तो सुलबाई। कथी भेल? कथी कहलियै? एकरा सुलबाई होतै। गर्मी होता है। हाँ, होबे दवाई जे करतौ। खैले से। सुनऽ ना। की भेल अहाँके? झगड़ा करिए हमरा आ नटंकी करिए ई। कथी भेलै? माय दीदिया। केला ओना करे गे। रे, कथी भेल हौआ? पेट में दर्द करे छौ। सुलवाई भऽ गेलौ गे माय। भने भऽ गेलै तखनी से हमरा सारा पिछुआ धैलक अपना बेटा के सुलबाई की ना। आइ रे, दवाई खलकी ई सुलबाई तोरा केना भऽ गेलौ? से तऽ दवाई खा लेलकै सौंसे करा के उहे ई सुलबाई भऽ गेलै सुलबाई ओकरा। भऽ गेलै तोरा? हम नहीं कहलियै या कहै छियै। गे माय गे, तऽ तू को देख। आइ गे माय। हाँ। उ दवाई खाई तऽ सुलवाई होय है। रे तक इतना के जगह में एते खती तो सुलवाई नहीं होते तो हम तपते। आइए हो बा माइये ये दवाई खेलका की? तू ही खैलिया? बड़ निमन लगै छलियै तऽ बेसी खिया गेलै। मंगनी में ओकरा झगड़ा करै छी। एकरा एते गाड़ी देलिए ये कहता। हाँ, हम चोरनिया छियै, हम बाप मतार के पठा देलियै, हम चुचुनरी छियै, हमरा बीमारी भऽ गेलै। हाय आबू आब तोरा आब ओकरा देखी कथी भऽ गेलै हम नहीं जाइ छी। तऽ हम सब किया ने गेली मर्दो दवाई खाई है। कथी खोआ लेखा लगले तऽ हम चाटि गेलियै सब, तऽ आब हम की करी? खाय में बड़ निमन लगै छलियै। तब दिक्कत तऽ झाड़ा फिरऽ में होई। भने भेल, भने भेल एकरा। नहीं नहीं, एकर ती विचार नहीं लागल आके। देखियो तो तखन से कोन दशा कैने दुनू कोई हमरा। छोड़ ना, जाय दे ना टॉयलेट में। ए ठंडा ठंडा चीज दहो ना। कथी देबै? भने भेल। आओ बा, पान के आओ। भने हो। तोरा खा लेल कि तब की करबो ओकरा मारबे करबो? तू नहीं मारबो? गे जाय दे ना गे। जाय गे दे ना, उ झाड़ा फिरतै। खोच मारैया। गे जाय दे ना गे। छोड़ ना दहो, झाड़ा फिरतै। नहीं जाय देबी हम, कते बात सुनली हम, नहीं जाय देबै। ठंडा चीज बनाबो ओकरा जाय दहो। अइया अइया बैठ रहो, अइया बैठ रहो, जो, जो, घंटे में भऽ जेतौ। जो ना।